जय मिथिला। स्वागत करै छी हम आजुक अपन दोपहरके ब्लॉगमे। तऽ एतऽ हम नहा धोइ कऽ तैयार भऽ गेल छलहुँ आओर पूजा पाठ सब किछु भए गेल छलए, घरक आधा काजो भए गेल छलए। आ दिल्लीमे आइ बहुत बारिश भए रहल यऽ भोरेसँ। तऽ आइ हम सब्जीमे बनबै छी राजमाके सब्जी। तऽ एतऽ हम कूकर चढ़ा देलहुँ आओर एहिमे तेल फोरन सेहो दए देलहुँ आओर हम लहसुन आओर प्याज, टमाटर ई सब काटि खोटि कऽ पहिनहिए राखि लेने छलहुँ नहायसँ पहिनहिए। तऽ एतऽ हम लहसुन सब डालि देलहुँ आओर प्याज सेहो डालि देलहुँ लहसुन भुजलाके बाद। तऽ एतऽ हमर लहसुन किछु बेसिए लाल भए गेल हँ आओर हम आब प्याज खसाबै छी। हम किछु बेसी नहि, एनाहिए नॉर्मलिए तरीकासँ बनाबै छी, लेकिन बहुत टेस्टी बनैए सब्जी। तऽ आजुका सब्जीमे हम इएह सब्जी बनाबै छी, कियाकि घरमे सबके एखन सर्दी जुकाम छै आओर बारिशके मौसममे इएह सब खायमे ज्यादा नीक लगै छै। तऽ देखियौ, एतऽ हमर प्याज सेहो भुजा रहल यऽ आओर आब हम एहिमे जे बेसिक मसाला होइए से हम एहिमे खसा देब। तऽ एतऽ हम कने प्याजके भुजलाके बाद हल्दी, नमक, धनिया पाउडर आओर मिर्ची पाउडर, नमक ई सब दए देलहुँ हँ आओर एहिमे हम कने खड़ा मसाला सेहो डालब। किछु लोक पहिने डालै छथिन, लेकिन हम एहि बीचमे डालै छी। हम पहिने नहि डालै छी फोरनमे। फोरनमे बस हम जीरे टा खेनाइ पसन्द करै छी। तऽ टमाटर हम खसा देलहुँ। ई सब खसेलाके बाद आब हम कने खड़ा मसाला, तब बादियान आ एगो ओ बड़ा इलायची, दू चारि गो मरीच, दूगो लौंग आओर जावित्री किछु हम ई रखने छलहुँ, ई दए देलहुँ। आब हमर इहो भुजा गेल मसाला। तऽ देखियौ, आब हम ई राजमा रातिमे फूलै लए देने छलहुँ, तऽ राजमा आब एहिमे हम खसा देब, जतेक हमरा लागत ओतेक, आ कनि हम राखिओ लेबै राजमा। किछु बेसी राजमा भए गेल छलै ताहि दुआरे। तऽ देखियौ, किछु लोक उबालि कऽ बनबै छथिन आ हम काँचो बनबै छी, उबालिओ कऽ बनबै छी। जखन जेना सुविधा पड़ल तेना बनेलहुँ। एतऽ हम ढक्कनसँ कने कने झाँपि कऽ ई सब्जीके भूजि लेलहुँ हँ। आ देखियौ, सब्जी हमर भुजा गेल हँ। तऽ आब एहिमे हम रस डालि देबै आओर 4-5 सीटी लगा देबै। देखियौ, एतऽ हमर खाना तैयार भए गेल हँ, सब्जी आओर चावल आ चरौरी सेहो हम छानि लेने छलहुँ जामे हमर सब्जी बनै छलए तामे। तऽ देखियौ, आजुका खाना हमर इएह यऽ। अहाँ सबके केहन लागल, कमेंटमे जरूर बतायब। आ देखियौ, हमर सब्जीके कलर बहुत मस्त आयल हँ, कलर बहुत नीक आयल हँ। सब्जी कहियौ, तीमन कहियौ, जे कहियौ, अपना मिथिलामे तीमने कहल जाइ छै एहि सब्जी सबके। तऽ देखियौ, तऽ हमर सब्जी तैयार भए गेल हँ आओर हम खाना परसै छी। तऽ एतऽ हमर खाना परसा गेल हँ आओर एखन हमसब अचार, सलाद ई सब किछु नहि खाइ छी, ताहि दुआरे किछो नहि लेलहुँ हँ। आ खाना खा कऽ जायब बाबूके इसकुलसँ आनै लए। तऽ अहाँ सबके केहन लागल हमर सबके आजुक ब्लॉग?